तऽ आइ हम जाइ छी गैस भरबेलाके लागि। हमर गैस खतम भऽ चुकल छै। सुबहमे जब भात चढ़ेलियै, तभी देखै छियै कि गैस कनिएके जरे है, तऽ पता चललै कि गैस खतम भऽ गेलै। तऽ हम आबि चुकल छी दोकान पर। गैस कैसे के जी है? 95। गैस 95 रुपये। 3 किलो भर दीजिए। तऽ भैया 3 किलो गैस भरि रहल छै, देख सकै छियै। दिल ने ये कहा है दिल से, मोहब्बत हो गई है तुमसे। देखै छियै अहाँ सुन, देख सकै कि मशीन लगा देने है, गैस जा रहल छै। गोरी कहबे तू चंदा उतार। देख सकै छियै कि 3 किलो गैस भऽ चुकल छै। अहाँ सुन, 3 किलो हो गया। ठीक है, 4 किलो 170 था। 4 किलो 170, हाँ, ठीक है। लगभग लगा दीजिए मेरे को। ठीक है। निकल जाता है, फिर भी लगा देते तो ठीक रहता। मेरी यादों में, मेरे ख्वाबों गैस लीक भऽ रहल छै, ताहि दुआरे रिंच लऽ के आओर टाइट करे है। जला के दिखा दे। जलाइए ना। गैस बहुत वजन छै, हमरा राखि राखि के लऽ जाय पड़ैए नीचाँमे। तऽ मिलै छी हम अगिला वीडियोमे। अगर वीडियो पसन्द आयल हैत, तऽ वीडियोके अपन दोस्तके पास जरूर शेयर करब आओर लाइक करि देब। तऽ मिलै छी अगिला वीडियोमे। अगर अहाँ फेसबुक पर नहि छियै फॉलो करने, तऽ जाउ, फेसबुक फेसबुक पर सर्च करबै सतीश तोरियाही ब्लॉग, तऽ अपने आबि जायत। तऽ मिलै छी अगिला वीडियोमे, तब तकके लेल जय हिन्द।